देखी 1 घंटा में एखन मुन्ना मामा के घर जाए निकला के छै, जल्दी से तू सब तैयार हो जो। देखी तू सब ओतऽ जा रहल छी, हम पहिले समझा लै छी, हम ककरो देखलियो फोन में लागल या कोनो दोगी में नुका के जाके बैसल तो हम तोरा सबके घर पर आबि के बताबै वाला छियो। तऽ जाके लोग सबसे कनि घुलिया मिलिया बातचीत करिया। एकटा आर बात कहि दै छियो, जे नाश्ता वास्ता करे के छौ एते से नीक से खा पी के जइया, ओतऽ सब बिस्किट चॉकलेट कथू देलखुन और तू सब अशिष्ट छुद्धर बच्चा सब जगह केला ओतऽ तो देख लिया। चल अब तैयार भेलही कि नहीं एखन तक? माम तैयार भऽ गेलहुँ। ई पहिर के जाय वाला छी? की कहली तोरा कतौ पाहुन के घर पर जाय के छौ और आबि गेला तू जोकर बनि कऽ। ओ जे अलमारी में कपड़ा के खदान राखल छै से तू कहाँ अपन ससुराल में लऽ के जाय वाला छी दहेज में? आर तोरा सबके जहियो कहियो ना कोनो पाहुन के घर पर जाय वाला छै कि कोनो पाहुन आबऽ वाला हेतै, तू सब तरीका ढूंढबी कि केना माय के 4-5 टा लोग के सामने दूर जरू कऽ दे, एकदम संस्कारहीन बनि जाओ। अरे ई कथी निक्कर और बिष्टी पहिरने छी, जो जाके बदलि कऽ कपड़ा। मम्मी कनिक 5 मिनट रुकबै। की भेलो? चल जल्दी, लेट भऽ रहल छै। मम्मी लैट्रिन लागि गेल। वाह, हम वएह सोचू कि हमर एते चेष्टगर पवित्र होशियार काबिल बच्चा सबके एखन तक सुसु पटी लैट्रिन के नानी लगले। तोहर सबके ते चाइल भऽ गेल छौ कि जेनाहिए मम्मी कोनो नीक काज ला घर से बाहर पैर टपेलकै तखने किछु ने किछु अरंगा डालि के रोकि देबा के छै एकरा। तोरा सबके श्राप जे पड़ल छौ ने सीता के, जो जाके कऽ का रुकल छियौ।